आमा के महीना टिकला गिरे ढब ढब आ टिकला तोड़ैला घूमै छै का गाँव के चोरवा सब। टिकला तोड़ैला घूमै छै का गाँव के चोरवा सब। से महगा जे हम गाछी खरीदलियनि आम के से गाँव के धिया पुता सब चोरवा सब या कऽ आ टिकला तोड़ि कऽ भागि जाइ है का। ताहि दुआरे हम जे राति दिन एहि मचान पर गोरसिया देने रहै छी। ओहिना भऽ जाइ है दूटा पैसा। आँय, एहि मजरे बेरमे जे हम गाछी खरीदली आ ताहिमे जे दबाइ पटेली, तकर बाद जे टिकला भेलै तब जाकऽ टिकलाके पटेली। अब इहो जे झाँट बिहार सबमे जे ठोरत कि नहि ठोरत तकर कोनो गारंटी नहीं है। आ से बेटखौकी के बेटा सब अबै है आँय आ टिकला तोड़ि कऽ जे फिरार भऽ जाइए कऽ, जकरा धो लेबै ललेठी के धऽ कऽ ऐंठ देबै। आँय, एते उपद्रव, एते उपद्रव। वएह दुआरे तऽ हम बैसल छियौ मचान पर। आ एक बाप के बेटा छै तऽ। दुलबा काका, ओ दुलबा काका। ए, ए, की भेलै रे? की भेलै जे हाथ में छा के कुत्ता? नीचा उतरा, नीचा उतरा, नीचा उतरा ना। हो कथी है का? नीचा कथी ला उतरू? हैं, की बात है रे? की बात है? अरे बहुत बलका जुलुम भ गेला तोरा घर में। हमरा घर में? हाँ। अरे बा, अरे हमरा घर में की भेलै रे? ये तू छुनबा हक तो तोरा हाथ देते कोई छकै हा। रे कौन हाथ देते? की भेलै रे? जल्दी बात ना दे, की भेलै? एनिया एनिया तोला कहै छ, कहै छ तोला घर में काका आगि लग गेला, भयंकर आगि। आगि लग गेलै? हाँ। बाप रे बाप रे, रे हमर तऽ सब संदूक में का कागज जरि जात का। आई सब जमीन के जे खतियान या केवाला सब उहे में रखने छियै के संदूक में। ए, तू खतियाने ला तू चिंता करे जा, अ तो काकी के देह में आगि लग गेलै तऽ तू की कहलक? काकी के देह में आगि लग गेलै? हाँ। हे भगवान। काका जा तोरी बहिन काका बुलबा मरि गेलै कि जिंदे है? आय लो भाई, अब हम अगला की करिए बुझा? एतऽ तऽ पानिओ नहि देखै छियै, छाथो नहि चलै है। क्या क्या आम तोड़लक? क्या आम तोड़लक? आम के तोड़लक? बुझा। ऐ आम तू तोड़ले रे? आम तोरी तू तोड़ले? बहिनी भाई, हम आल कुछ बतबै लए एलियै, अगला आमे पर तिछना लागल है रे। अखनी करेजा पर टिकला खसलन हमरा धप सही। आ हम कहै छलियै तू मरि गेल हा। ऐ हम क्या मरबै रे? मरतौ तोहर बाप, मरतौ तोहर दादा, मरतौ तोहर नाना, हम क्या मरब रे? हम क्या अखन तऽ बेहोश भऽ गेलक ताहि दुआरे हम कहलियौ। रे हमरा तऽ कागज के चिंता लागल है रे, जमीन के सब के वाला झड़ जाता है। जल्दी जा, हमरा जा दे, जल्दी हमरा जा। जा दे, हमरा जा दे। जो बुलवा, जो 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 जो। अये नाम नाम, ए नाम नाम, ए नाम नाम। ई तऽ हमर क्लिप चलै बुलवा के भगवे के। हम तऽ दोसरे बहाना से आयल चल हुआ तो ओए ओए जूते के कह दिले बुलवा के घर में आगि लग गेला, घर में आगि लग गेला। आ बुलवा बाप बाप को के भागले। अब तो हम तिकला तोलबै या तो तिकला किया कि हमर माय कहने छलै बौआ ले तिकला तोल के निनिया, ओकर हम चटनी बनेबो आ दुनू माय दिन खायब। तो हम कहलियै माय गे हम जाइ छियौ। तो हम सोचलहुँ रास्तामे कतऽ जेबै से तिकला बड़का बड़का मिलतै। आँय, तो हम फेर एक आइडिया एलै, ओ दलवा बुलवा के ए, गाछीमे तिकला बड़का बड़का है, कियाकि देखै छियै एखन के कते है, आइ के चटनी बड़ सुन्दर लगतै। बाप ले आब तऽ तोड़ि लेबै चमता। कखनी एतै आमक टिकुला, कखनी पिसबै चटनी, आ देहिया में भऽ गेल बड़ा खटनी गे दाइ, आ देहिया में भऽ गेल बड़ा खटनी गे दाइ, देहिया में भऽ गेल बड़ा खटनी गे दाइ। कखनी एतै आमक टिकुला, कखनी खेबै चटनी, आ देहिया में भऽ गेल बड़ा खटनी गे दाइ। हमर सरधुआ टुनकी वाला बेटा जे है तेकरा एक जुगे कहलियै कि जो बाबू हमरा टिकला के चटनी खाय के बड्ड मन करे हा, चारि गो टिकला तोड़ने या तोड़ने आ से कऽ खाओ। रे रे तोरी तोरी नानी के रुक जा। हमरा आगू के जानवर आ हमरा ठेक लेलक, बुझौ तऽ न हमरा घर में आगि लागल है न हमरा बहू के देह झड़कल है। उ छड़ा हमरा संगे चलक बुद्धि केलक हन। रुक जा सामा कहीं के रख। बुलवा बुला बुला हम जान लेंगे जाबे बुलवाए के ताले डाले ना ना हरे अमक चटनी हम खेबो तो लाके खनी हरे अमक चटनी हम खेबो तो लाके खनी हरे अमक चटनी आए है ना तो दबे कबे जल्दी चल चटनी पीस आ जल्दी चल बना जल्दी चल आ तकर बाद भात पाल ढाई ढाई खा लेबे। आई देख जा तो बुलवाई ने हुआ कि पकड़ लिया दाई छी जल्दी बोली बुलवा के के घर में छाता रो रोक रोक ओ बुलवा हमरा चक्कर में नहीं रहा मैं तो घुमावत घुमा के मार दबा तोरा रुकना गे की रुकना हाय पकड़ा रोक रोक ना सामा जा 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 आ तू आय बाप रे बाप आई पकड़ ली थी आय तो बाप के बिया हमरा के सगाई करा दी थी हम। आय छोड़बै ना हम, छोड़बै नहीं, पंचायती बैठा देबै हम ओकरा बाप के कह के दादा के कह के पंचायती बैठा देबै हम। चल तू घर पर आ रहल हम, आ रहल वहाँ। कते शौक छल हन कि दालि भात साग टिकला के चटनी खाओ आराम से। हम से शौक में सोहर अकेला के तरकारी कोन देलकै हमर बेटा टुनकी वाला सारा दुआ अखन तक नहीं ने लऽ के आयल टिकला जकर हम चटनी खैता। ओहने हम खा रहल छी, ओहने ओहने खा रहल छी। शौक में आगि उठा के धऽ देलक हमरा, शौक में आगि उठा के की करू। एक नंबर के आफत हमर बेटा है सारा दुआ कहे के नहीं होते से नीक रहते, एकरा लऽ के तऽ आओर हम परेशान रहै छी। बाप रे बाप, टिकला के चटनी रहते तऽ 2 कोर के बेसी के भात खैती, बेसी के भात खैती। अखन घोटा नहीं रहल है, जबरदस्ती ठूस रहल छी हम। जा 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 रे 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 टुनकी वाला कत छल, कत छल, कत मर गेल छल, कत जरि गेल छल रे। जल्दी चौकी तर में घुस, चौकी चौकी तर में घुस। चौकी तर में घुसू, हम कोनो चोरी क गेलियै से? आँय? मोटकी ने तो जल्दी आना, कोई चल चल तो जल्दी चला आना। रे के आबि जेतै, के आबि जेतै? आँय की कहै छी तू? जल्दी चौकी तर, चौकी तर में घुस। किया? कथी भेलै, कथी भेलै, कथी भेलै, कोन बात? जेकरा में टिकला तो लिए ना, उ आबि रहलै पीठे पर हमरा। आबि रहलै पीठे पर? हाँ। रे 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 सरधुआ रे टुनकी वाला रे बजर खसुआ रे, एक तो 4 घंटा पर में एलक। हाँ एला तो ओहो आफत लइए क। आँय तोरा के कहलको को देखा के तोरेला? चोरा के ना तोड़ते? कोनो अपना बाप के जिला छलै, आँय कोनो अपना बाप के जिला छलै गे जा के तो लिया गे। हम अपना भल तो चलाइए के तोला चलिए, लेकिन वो हमरा देख गेले ना तो हमरा खिंगाले। केकरा ने तोड़ली, केकरा ने तोड़ली से खिंगारे हौ? गे धोलवा के काने हो, धोलवे के काम तोले चलिए, लेकिन चला के देख गेलो हमरा। के दाई के ढोरवा बुढ़वा में। बाप रे बाप, बुढ़वा तो बड़ खतरनाक है, बड़ खतरनाक है। तोरा सब के छोड़ के ओकरे छलो मिलल, ओकरे छलो मिलल गाछिया जे चल गेल का ढोरवा बुढ़वा में तोड़ल के दाई के दाई ना जाने की होते नहीं होते से ना जाने बुढ़वा की करते नहीं करते से हमरा कुछो नहीं समझ में आवे है यार। अरे भाई की घर के तुम चार पूरा उजाड़ लेबै, उजाड़ लेबै घर के पूरा चार। हाय हाय कहाँ गेल ये? आय कहाँ छी? देखियो देखियो हैं घर में से कहाँ लापता भ गेलै। आ तारा पति वाली रे टुनकी वाला रे सोधु रे रे बुढ़वा चल ले, की होता है, की होता है अब? चुप रहना, चुप रहना। बाप रे बाप, ओला पर्दा ल ले माई पूरा बत्ती कोरा उजाड़ लेबै घर के हम। ये कहाँ गेलै गे? सैया दही बेटवा दही गे। हाय सबके गाड़ दे के तो दऽ दो, लेकिन सैया दही बेटवा दही नहीं कहो, अगर कह तो चूल्ही ने मुड़ी धऽ देबै हम। अरे तोरी में हैं चौकी तर में नुक्या थी, निकलो बाहर, निकलो बाहर। ए की बुझै छै यहाँ ये? कथी बुझै छियै बाबा जी के दलान? कथी के दलान? कथी के दलान दलान? बाबा जी के? कथी भेलै से? कथी कहाँ भेलै? गेल अहाँके बेटा? अहाँके बेटा कतऽ गेल? की भेलै से? हमर सबटा आम के टिकला तोड़ के लऽ के भागि गेल हन, सबटा आम के टिकला। आम के टिकला घान तोड़ के लऽ के भागि गेलै। हवा बिहार में अपने मने ढकिया ढकिया गिरे है का तोड़ के लऽ के भागि गेलै। अहाँ के शौक है आम के चटनी खा के? तो रहतै नि त, रहतै नै। ज्यादा जे जी लुब लुब करै है, बिलाइ नै चुटु पुटु करै है, तो हमरा के बस से कह दिया। मारबै यहाँ से ढौसर का देबै, कने सिया कह देबै भाग कि हम ये छाल बुलवा है, एहन बात नहीं बादल कहल। बेचे बाजला छड़ा के लल्ली पकड़ के बजा देबो अखन जे हम। बता दे बेटा, ओ, बता उच्चे दे। चोरी आ उच्चे सीना जोरी। तोरा तै नहीं। नहीं दम है ओते दम तब कूदे है हमर ए बेटा। पर पंचायती बैठा दे, पर पंचायती बैठा दे। हम दंड लेने हम छोड़ब ना 13,000 रुपया। दंड चला ए बेची लब लब बाजला। मार मार मार। चला बाज माइल देबो छड़ा हम तोरा। मार देबही। मार देबो। मार मार। आ जा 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 मगे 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 बबुआ की भेलौ? जा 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 गे बुलवान पकड़ के दाब देला ए मैं मैं चल चल छोड़ ना चल। शर्मा हम सपारिया फोड़ देबो, अब सपारिया फोड़ देबो हम। हां ठीक छै। की बुझाली रे? छै। बुढ़बा कहारा देबही? हम्म? चल बुलवा एक नंबर के काचा लेकर आल दे देलक हमरा कह के। दबो हाय, नहीं। केहन भगले में एना में त मर। सपारिया के चनका दितियौ हम। एना में त मर। आल बेची हमरा अकेला ना त आले में दांत काट लेबो कह दियो। हम दा हम गला दा में छोड़ा देबो कह दियो। ए चौपटी वाली यहाँ छोड़ब नहीं यहाँ के। 13,000 रुपया दंड कथी दिया। करथिन ये? 13,000 रुपया दंड दिया। कथी के दंड? आई ठीक है, कथी के ठीक है। दंड? एक त हिनकर कपड़ा फाड़बे के लिए अपनो कपड़ा फाड़ के हिनका फंसा देबे हम। गांव समाज के हल्ला क देबे हम। हां अरे तोरी में आय ई कम की बात हम सुन रहली हन। ई मौगी कहे फंसा देबै कपड़ा फाड़ के। एकदम सही सुनलखिन। जे कहै छी हम क के रहै छियै। हो मैं ले आजुआ जब तो भाई ले, के चुप फाड़, लागे। फाड़ तो, फाड़ तो। जा, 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 जा। नहीं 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 बाबा, एहन का लुका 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 हम पकड़े जे मैं आहि रे बाप। पकड़, फाड़, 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 पकड़ ना, पकड़े पकड़ ना। जे फाल फाल भाग छा बजर खसुआ ओनी पर पैनी पता छाला। बुढ़बा बुढ़ौरा हमरा से लड़ अबै है। आइ तक हमरा से कोई जीतबे नहीं कलका, ई एलै हमरा से जीतै ला हाँ। बरियल शेर खान कहे लगे। चल, घाटा आने बढ़ दो। लगा हम। हम एते गोला के चोली के लिए त पकड़ेबे नहीं करिया तोला बेल में हम पकड़ा देबो। चल ल ले आलुआ ल ले। केना के चोरी केले जे एना के धरा गेलै? बाप रे बाप, आय केहन जुग जमाना आबि गेलै से नहीं जानि। उल्टल यामो तोड़ि लेलक आ गेली उपरा के दिएला तऽ कहलकै फंसा देब। वह कपड़ा फाड़ि कऽ बुझियौ अपन इज्जत लोक अपने बचाबै है, तें दुआरे धोती समेट कऽ भागली। नहीं तऽ हम जे है 3 छोर के भीतर में चलि जैती कऽ। 3 छोर के भीतर में मौगी सबके केस बहुत खराब होइ है। हाय रे अमक चटनी हम खेबौ तोरा कखनी, हाय रे अमक चटनी हम खेबौ तोरा कखनी। लहसुन देलियै मिरचाई देलियै देलियै धनिया के बुकानी, लहसुन देलियै मिरचाई देलियै देलियै धनिया के बुकानी। आ सब में जन दका पिसली खेबौ तोरा कखनी, हाय रे आमक चटनी, हाय रे आमक चटनी हम खेबौ तोरा कखनी, हाय रे आमक चटनी हम खेबौ तोरा कखनी, हाय रे आमक चटनी। मैं बे की चल रे? की हमरा जल्दी चंदे ने चटनी पीस के जल्दी ला जल्दी ला। दाल। खा ले छो धाई धाई। खाली चटनी ठूस लेबी तू? आय तो कथी के भैया लई के जा। चुपचाप रह। पता हौ हाँ। ई चटनी खट्टा खट्टा है से बड़ निक चुटुर चुटुर चटत बड़ निक लगैत रहे है ना। अगर एहि में जे एकटा चीज आर भ जेतै त सोने में सुगंध भ जेतै। कथी के? कथी? हां कहि ने कथी? मकई के बाइल जे अगर भ जेतै कच्चा वाला जकरा ओरहा जे बनबै छी, हां तब तो वाह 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 बड़ निक भ जेतै। कैला कि ओहि में ई ओरहा बना लेती मकई के। हाँ। हाँ, एकरा लगा लगा के लगा लगा के दुनू माय बेटा आराम से खैती। मैं गे की रे? लेकिन मकई के बैल अखन कतऽ छै आनै ला जी हम? तू केहन बुद्धू छै रे, केहन बुद्धू छै। गांव घर में तऽ घूमे छै लेकिन खेत नहीं देखै छी मकई के, नहीं देखै छी केकरो खेती में जो घुस जो आ चार गो बैल तोड़ के फटक से न चला। मत की नहीं दान। हाँ। हमरा दोनो होत लोया आ कोन के पकड़ लेते त फेल मारते ना हमरा। डर कोन बात के, डर कोन बात के? तू चौरा पट्टी वाली के बेटा छे, डरे के नहीं छो तोरा। जब पकड़ लेते ना देखली ना बुढ़वा आयल छलो से टिकला वाला बुढ़वा जे आयल छलो वा। हाँ। के के ले ओकरा कहली जखने कपड़ा फाड़ लेबे हमरा फंसा देबे कि भगले फुद्दी बक। तो ली भगले कि नहीं भगले? चल ई बात का लागे बे। तो तेनाहिए तू जो आ चार गो मकई के बाल तोड़ के फटक से नया अगर तोरा कोई देख लेलकौ आ पीछे पीछे एलौ हाँ। तो उ सब तू हमरा पर छोड़ दे, हम फरिया लेबे रे। तू तो जो खाली अले ताली में माल ताली ले जो निकाल। ए तुलत चल देलियो हम, तुलत चल देलियो। हे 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 हे। बाप रे बा, आम के चटनी आ मकई के बाल के और हम लगा के जे खेबै चट चट के कते नीक लगतै। धनिया पीस लै छी, धनिया पीस लै छी, मकई के बाल लऽ के चलि एतै तऽ ओहा बना लेब। ते मेहनत से करै छी मकई के खेती आ तब एहि छड़वा सब आ मोगिया सब के चोरा के लऽ जाइए। कए गो के एहिमे छलै एगो दूगो से के तोड़ि लेलक। बुझै छै की कोइ बुझिते नहि यऽ आ जहिया पकड़ा गेलै तहिया तब एहिके टेंगरी तोड़ि देबै आ दंड लेने छोड़बै ने ओकरा हम। एते मेहनत लगा के से के गैर फाड़ि जाइए खेती करैमे, से नहि बुझैया चोरबा घराइन सब। इहोमे छलै, इहो सब के तोड़ि लेलक बहिन के। बाप रे बाप, एहन नहि देखलहुँ चोरबा सबके। कहू ने बहिन के नहि या उपाय सब के खोटो मेहनत करू ने, तब ओकरा हम फ्रीमे दैत रहबै। काम करैमे करिया, खाली चोरा चोरा के कहतै। ओकर गार्जियनो सब छै तकरो दै छै तऽ मोन लागै छै बड खाइमे। ई नहि पूछै छै कतऽसँ आनै छी बेटा, से सब नहि पुछलक, आ खाली खाइमे मोन लगतै। खाली बुझै छै भाइ बड्ड नीक हम करै छी। माइयो बापके भाइ बड्ड मोन लागै छै। बाप रे बाप, उपटा देलक भाइ पूरा खेत एक कट्ठासँ ऊपर भाइ जड़िसँ काटिके लऽ के चलि गेल। मालो जालके जोगाड़ कऽ लैए अपन, पूरा काटिके जड़िसँ उपटा देलक हन, एक कट्ठासँ ऊपर उपटा देलक। एहन चोरबा जहिया पकड़ा गेलै तहिया तऽ छोड़बै कहाँ, फाँसीके सजाइ जेतै, लटका कऽ अथी कऽ देबै हम ओकरा, छोड़बै कहाँ। आबै छी कनि भाइके झाड़ा फिर लेबै, एते लागि गेल से अपनो बा डरो हो जाबै के ताबे भाइके आबि नहि जाय चोरबा सब। मल मैं कहलकै बेटा ले मकई के बैल तोड़ने आना। बुझियो हमरा माय के कते छौंक है कान मकई के अलहा खाए के। अब हम इएह इंतजार करै छी केकला में जाऊँ नहीं जाऊँ, मकई के बैल तोड़े ले छे नहीं जाए। इएह खेती में जाइ छी, इएह खेती में जाइ छी, देखै छियै कोई नहीं हेतै तऽ तोड़ि लेबै एगो बैल आ भागि जेबै फूल छी। किया तऽ हम एहन छातिल चोल छियै, छालाके कखनो हाथे नहि लागै छी अखन तक, कखनो हाथी नहि। बुझि पड़ैया कोनो अगल बाह नहि छै खेतीमे, कोनो अगल बाह नहि। देख लै छियै तैयो चालू कता घुमिके, अगर नहि हेतै तऽ मजा छै तोलबा दू चारि गो आ फूल भऽ जेबै। नहि कतहु देखाइ दै कोई कोई। ई, मैं मैं तू आब तऽ मकई के ओला खेबे करबी। ओए ओए जेबै लोकी हमे की कहबै, जल्दी छन हथुआमे भोँकि कऽ आ चूल्हामे झलका कऽ आ तकर बाद ओहिपर नेबो आ काला नमक छीट कऽ आ बढ़िया जकाँ खेबै ओला। हे भगवान, मकई के गाछ में जे खड़खड़ा रहल छै, ओहि नहि तऽ के घुसि नहि तऽ गेलै हन। लागैया देखै छी खेत में घुसि के। नहि पकड़ेतै। तोलिए नहीं तोलिए छे नहीं जाए, कौन खिज्जा है कौन जुआल है, हमरा कुछ समझे में नहीं आबैया। जुआल तो लेबै तऽ नीके नहीं लगते ओल्हा ओकल। देख ई ठीक लगता है तो भाई चावल एकदम दाना भलल भलल है, लेकिन खिज्जा लेते तब ना निकले। अय्या, अब हे हे पकड़ लेबो तऽ तोड़ देबो ताला रे। रे चोरवा, ले के पर शौक से मकई चोरा खाय के कैसे कहले रे। छाल में तो मुर्गी पकड़बो छाल घटे नहीं ले के रे, ऐसे कोना तेली ओकरा ओढ़ा देबे। ठीक है रे, कहीं ना रे, रुक जो। छाल हमर रुक जो ने तू रे, नहीं चुप राख देबो, रुक जो ने तू, मार देबो तोरा हम, रुक जो। बाप रे बाप, कते ऊँच छै भैया। तू की बुझै छी धुमका नहि पार कए लेतै? रुक जो तू, देखा दै छी तोरा पार कऽ के। बाप रे बाप, कोन बही के तिया से नहि पारो नहि होइया। भेल बाप रे बाप, पैरो लागैया टूटि जायत। चोर के पकड़े में तते बही के परेशान भऽ गेलै, तेहन हरा या से नहि के। बाप रे बाप, तो तू केना ने पार होइ छौ कयल। रुक जो तू। हे भगवान, कहीं ढला नहीं जाए। बाप रे बाप, मैं मैं की भेला? देखो जखनी आबै छै तखन हवा बिहार दिखा। जा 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 चौकी में किया घुस गेली? किया घुस चौकी गेली? किया घुस गेली? गे मत की चौकी ताल में जल्दी आना, जल्दी आना। जा कहला रे माय गे माय, जखन जखन के चौकी तर घुस तखन तखन कोई न कोई आफत आबै वाला रहे। आबै वाला आब की भेलौ? आफत आबि जेतौ तब घुसबी। जल्दी आ, जल्दी आ, बुलबा के मकई वाला देख गेल हमरा। देख गेलो? हाँ। देख गेलो? आ लेबा लेलक। रे टुनकी, रे टुनकी वाला, सारा धुआ टुनकी वाला, कहीं के कोनो काम ढंग से नहीं कर सकै छै, ढंग से नहीं कर सकै छै। कोनो अपना बाप के है छै ढंग से कले ला। देखा के तोड़ने अपना जरूरी बाप के छला। खेती है गे। देखा के तोड़ने जरूरी छलो, केना देख लियो के? गे, हमरो ने पता चले कि केना उ सब देख ले या हमरा। लेकिन कोई बात नहीं, देख लेलकै ना, देखत ही, देखत ही, तू घबरो नहीं, तू घबरो नहीं। नहीं। पता है बे ना। एते त मालते हमला छे। ए, समझ में नहीं आवे? हाँ, नहीं आवे समझ में? की? देखली ना ढोरा उरा के की हाल रही के ने, की कोने रही है? चल वेह हाल बात एकरो हम गे। करबै। हाँ। रे सरवा, कमर गेला रे, रे सरवा, निकल ना रे, कमर छ रे सरवा, छुपकल रह। किता किता आई रे ये मर दो हाय। हो गे, ये मलदबा है। रे टुनकी अकले वाला। में मकई तोड़ने चली जाऊं। एकरे में? हाँ। केहन छै दिमाग ने? हाँ, एक बीता के मर्दबा है कि नहीं? एकरा से तू जीत जेबे, तू जीत जेबे। जो एक बार लड़के आ। ये लड़के मस्ती आ। नहीं जान, तोला नहीं पता हो कान। कथी? ये छोटकी मलदबा है। हाँ। लेकिन अगला बियाह भेल है। हाँ? बच्चो भेल है। हाँ? हाँ। आई सब कुछ भगल है। हाँ। घरों में नहीं है सरवा, कमहर घुस के नसिया नहीं कहीं मिल नहीं रहल है, मिल नहीं रहल है सरवा। निकल नहीं रहा है सरवा, नहीं तो आग लगा दे बड़े सरवा, तो निकल ले। हे खबरदार जे हमरा घर में आग लगा लगवा के बाहर आग लगा दे घर में पेट्रोल छिट के। तो घर उठा उठा बेल जी का तू के जला दे पेट्रोल छिट के। लटकाइए देबे हम, लटकाइए देबे। देखबै। कथी? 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 मकई खाइबे। निकालना बाहर, निकालना कपुत। मकई खाइबे बड़ शौक होइए। रास्ते नहीं। बेटा के या सिखबै छियै। सिखेते नहीं। चोरी धंधा सिखेते नहीं। हमरा से कहूं तब हम अहाँके दादी बहिनी। कते ले छान हमर में तोरा छेकिया कत। हमर में छेकिया कत। मकई खाइबे बड़ शौक होइए चोरा के। ने खबर है की कलबी? तोर जो रे, तोर जो लगायल। चाल तू ने होता हम। तोर मार देबो। लगेल केकरो रहो, लेकिन खेबै। हाँ, हाँ। हाँ, हम चोरी खेबै। धंधा सिखबै छै। खेती पर तू पकड़ ले, बाप का अलुआ ने पकड़ ले खेती पर। पकड़ लियौ ने, पीछा कर करे। ए। छोड़ दियौ। घर पर लग के घर आग पर लगा देबो, कोई ना रोकतो। क्या? अरे घरी, हाँ। सूतल में तेरा में लगा देबो तो आग। मार बने, मार। तू रहो की। मार बने। चाल को, चाल को खाली कर दे, चाल को, मार देबो। चाल को खाली कर दे। साला मार मार बुनी रे। मार। कथी लगे, कथी लगे? हमर बेटा पर कम कर, हमर बेटा पर कम कर। दिया। हाँ? मत दिया। तू मार देबो। मार दे हक। कोई ना बचे तू। कह दै साला छियै। ने तऽ हमला ने बचबे। तोरा से दंड लेबो। खून कऽ सीधे देबै। मुंह से हमरा घर से बाहर निकल जाओ। अहाँ घर से हमरा डर होइए। नहीं निकलबै? हैं? नहीं निकलबै? ना, नहीं निकलबे। अखन तक कपड़ा सबरा फाड़बे हम, भरि गांव के लोग के बजा लेबै। जाओ ने तऽ अहाँके इज्जत बर्बाद है, हमर नहीं हक बर्बाद। शाबाश, शाबाश। शाबाश। धुनाला शाबाश। हैं, ई मौगी त ढर्रा सीख लेलकै, ढर्रा। जेने बेटा खेलै तेने मौगी खेलै रहै। चोरी धंधा। बुलबा फेर चलि एलै गे माय। देखने फेन चले लाए। पता नहि। ये बात नहि हैं, अहाँ की बुझलियै हैं जे टिकला खा लेबै आ कुछ ने बुढ़बा करतै हैं? धुनाला चल, एकरा घर पर कब्जा कर, घर पर कब्जा कर आ तब बनेतै सही समाज के। चला मार के समाज के बगे ना। ई घर हट के ना। घर में के ताला लगा? नहीं। मरबै। हम जाइ छियै भाई के आदमी के कहै ले। ककरा आदमी के कहै ला? बजबै ले पंचायती ले। बोले तऽ ताला मार दे। हट के ना, चोरी करे में बड़ मोज। आब नहि जेबा, आब नहि जेबा, आब नहि जेबा। आब नहि। आब नहि जेबा। आब छोड़बो नहि तोरा। हम सब आ बजा कलाबू यार बा भतरवा के क्या काम दै तोरा है? पता कर दे। छोड़ दे, सुन, छोड़ दे, कतरा में। जब तोले कालन वयो कान तिया ने हमरा कहा चलिए ई चीज नहीं ने, ई चीज नहीं ने, चला चला के आई गल में ताला माले न होय के कालन। हाँ, कहावत में सुनने होबै कि खाइत मरुआ बड़ पियारी आ हगत मरुआ गाँठ चियारी। त आब अहाँ दियौ दंड, दंड लेना हम छोड़ब नहि। है सुना लाल, कई दंड देतै? दंड देबै कि नहि देबै? हाँ। कत से दंड दिए हम, कत से दंड दिए हमरा? दंड नहि देबै। कुछो नहि छै। ताला रहत, निकलो घर से। हम सब कत जाकर रहबै? तब रोड पे जाकर फटक। रोड पे रहबै कतौ रहबै। इएह छिच्छा बिच्छा बेटा के सिखबै छै चोरी के धंधा। हैं, चोरी के धंधा। ये एकर पढ़े लिखे के उम्र है, एकरा अखनी लाइफ बनेतियै, एकरा करियर बनेतियै कि इएह चोरी के धंधा? ये चोरी के धंधा रे, यह एक दिन खीरा के चोर जे हीरा के चोर बन जाय है। छोटे गो चोरी करत, ई काल्हि भितना चोर बन जाए। एहन संस्कार नहीं दी जे ना हुए माय बाप के इज्जत मान मर्यादा के बढ़ावे आ कि चोरी में धंधा। देखथुन, माफ कर देथुन, माफ कर देथुन। आइ के बाद अपन बेटा के नहीं सिखेबै चोरी करे ला, नहीं सिखेबै। हम घर में ताला मार देलखिन, दऽ देथुन चाबी, दऽ देथुन। हाँ, काका, आइ के बाद हम नहीं जेबै कतौ चोरी करे ला कुछो नहीं। आइ के बाद हम पलबे करबे खाली, चोरी धंधा नहीं करबे। चोरी कल को सोचल ही तू, कल को सोचल ही जे मैं हमरा से की करवा रहल हन? आय काका, तू हम माफ कर दे, हम लाया गोल। चोरी कोने बड़ मोन लागै छौ। आप नहीं खाल में चोरी खाते हो यार? इएह सिखबै छौ मैं, पढ़बै ला नहीं सिखबै छौ? यहाँ सिखबै छलै, लेकिन आइ तारीख से हम सीख गेलियै ना। आइ तारीख के बाद खाली पढ़ाई में मन दिन लगेबै, लेकिन चोरी के कॉलेज में नहीं मन दिन लगेबै। चोरी नहीं करबै आइ तारीख के बाद। हाँ बाबूजी, माफ कर देथुन। हाँ के बाद नहीं सिखेबै चोरी करेला। अपन बेटा के हम पढ़े ला भेजबै, माफ कर देथुन। ठीक है, आइ तऽ अहाँके हम माफ कऽ दै छी का, कियाकि हमरा माया लागि गेल, कियाकि अहाँके से है तऽ घर पर नहीं है, के परदेश में है, ताहि दुआरे हाली अच्छा भी। लेकिन आइ दिन के बाद एहि बेटा के एहन छीछा बिछा नहीं सिखेबै। नहीं सिखेबै। चल जुआला, पढ़ाई लिखाई पर ध्यान दियौ। बाप रे बाप, देखलियै देखलियै सब्सक्राइबर बाबू, केहन केहन गार्जियन सब होइ है आइ काल्हि के, कि बच्चा के चोरी के धंधा सिखाए। बौआ ई चोरा के ला, बौआ ऊ चोरा के ला, मकई के चोरा के ला, टिकला चोरा के ला, इहो सब धंधा सिखेबै बच्चा के। बच्चा के पढ़ाओ लिखाओ, नीक संस्कार सिखाओ, जे आगे मुँहे के जे है विकास करत आ यहाँ के नाम रोशन करत। ई चोरी के धंधा। ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि जे गलती केलक हन, ई गलती भूलो के नहि करब, नहि तऽ अहूँ सबके बेइज्जती होत जेना हुनका भेलै।